सब स्वस्थ हैब आ मस्त हैब। तऽ देखियौ, अखन हमसब शूटिंग सेट पर छी। राजनगर में हमर सबके शूटिंग चलि रहल छै। तऽ देखियौ, तू अपने खासी के दर्शक बंधु के थोड़े खिबै छी, देखबै। वही ने, देखियौ तऽ ईशा जी उर्फ गुड्डी जी जे है समोसा खा रहल छै। अहूँ सबके खायके हैत, अहूँ सब आके खा सकै छी। देखियौ, कहियो आँखि नहि देखने छियै समोसा के, देखै छियै। हँ, अच्छा, मुँह से अहाँ सब आ हिनका देखियौ, हिनका तऽ अहाँ सब जानबे करै छियै, चुनमुनिया जी के। चुनमुनिया जी, कहियो कुछ दर्शक बंधु को। बुझ, हमरा नहि जानथिन आरो। उहे ने कहै छी। हमरा नहि जानथिन तऽ केकरा जानथिन? सारा देखै छथिन हमर वीडियो, तऽ केना नहि जानथिन आ केना नहि पहचानथिन? तऽ की कहै चाहै छियै दर्शक बंधु के? कहै लए चाहै छी इएह जे अहाँ सब लाइव से जुड़ल रहू, हमरा सबके वीडियो नीक नीक देखैत रहू। सएह ने कहबै, आओर कथी कहबै हुनका सबके? खाना पीना खेली अहाँ सब कि नहि खेली? हमसब अखन शूटिंग पर एलहुँ हन, खतम कऽ कऽ शूटिंग सेट पर एलहुँ हन रूम पर। तऽ अहाँ सब खेली कि नहि खेली से हमरा सबके बता देब, बुझली ने? हम सब तऽ अखन नाश्ता केलहुँ हन, शूटिंग खतम कऽ के एलहुँ हन आ नाश्ता केलहुँ हन। हँ, तऽ सोचली कि बहुत दिन भऽ गेलै अहाँ सबसँ लाइव बात केला, तऽ सोचलहुँ अपना चैनल पर, हर चैनल पर तऽ अहाँ सब हमरा प्यार आशीर्वाद देबे केली हन, केलहुँ हन अहाँ सब हमरा। आ ई हमर अपन चैनल भेल मंगला ऑफिशियल, एकरो पर अहाँ सब प्यार आशीर्वाद दियौ ताकि इहो पर वीडियो सब बढ़िआँ से चले दनदना कऽ। साथ ही चैनलके अगर सब्सक्राइब नहि केने छियै तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। साथ ही वीडियोके लाइक करब, कमेंट करब आओर वीडियोके शेयर केना नहि भूलबै। हँ, ई बात तऽ सही भेलै। के हँ। अरे, एकटा बात भूलिए गेलियै, बेल आइकन के के दबेतियो सरकार? आँय? बेल आइकन के दबेतै, घंटी? हँ हँ, तऽ बेल आइकनो के दबा देतै जते भी हमर सब्सक्राइबर बंधु छै, श्रोता बंधु छै, जे एकरा हमरा से लगाव छै, जे हमर सबके वीडियो देखै छै। हमर हिनका सबके प्यार आशीर्वाद हमरा ऊपर बनल छै आओर बनल रहतै। तऽ जहिना प्यार आशीर्वाद हमरा सबके ऊपर देने छै, तहिना प्यार आशीर्वाद देने रहू अहाँ सब। दर्शक बंधु, जते गोटे देख रहल छी, सब गोटे लाइव में जल्दी जल्दी जुड़ि जाउ। ये रिकॉर्डिंग कर लेगा अहाँ सब और देखैत बोलेगा रहू। मेरी गर्लफ्रेंड के बारे में। आ जुड़लियै कि नहि से कहाँ देखबै छियै? कनि जुड़ू ने जल्दी जल्दी। मन नहि करै जुड़ऽ के। आँय? हमरा सबके देखे के चुनमुनिया जी, हँ। एकटा सदाबहार नगमा दियौ। बुझल, अहाँ हमरा कहै छी से हमरा माथा दुखाया, इएह दुआरे हम कहै छलहुँ कैला अहाँ बुलाबै छी हमरा। दियौ। जब सिंदूर पर तो मंगिया में हम तो हर पराया भ जेबौ, तू डोली चढ़ कऽ चलि जेबही, हमर थी पर चल जेबौ गे। जब सिंदूर पर तो मंगिया में हम तो हर पराया भ जेबौ। तऽ दर्शक बंधु, जहिया चुनमुनिया के बियाह हेतै तहिया हम ई हमरा से जुदा भऽ जेतै, बिछड़ि जेतै। तऽ बुझियौ तऽ एकर केना आरती उठतै, अहाँ सब कनि कहियौ तऽ। केना नहि? अहाँ केकरो बियाह बिन कऽ के कोइ चलि मरि जेबै, जाइ छै से पहिले कहियौ। अहाँ जे बियाह कऽ के चलि जेबै तऽ हम केना रहबै अहाँके बिना? बुझक केना दुनिया रहै छै, तेनते ने रहबै अहाँ। चुनमुनिया जी, हँ। हम अपना दिल में अहाँ के लेल सावा हाथ खधा कोइन के जगह रखने छी। बुझक। हँ। केने खाता खोलने छी दिल, देखो तऽ। दिल के अंदर में। ओ, दिल के अंदर में? हम तऽ पहिले ऊपरे में खाता खोलने छी। नहि नहि। बुझियौ, अहाँ सब ने खोलि के रखब जेना ई खोलि के रखने छी तेना। तऽ हम अगर कुमार रहितियै तऽ चुनमुनिये से बियाह कऽ लेतियै, लेकिन शुक्र करू कि शादीशुदा छी, ताहि दुआरे नहि केली। बुझियौ, अभी दूगो कनिया रखतै तऽ अहाँ सब कनि कहि दियौ। हँ। नीक लगतै? आब चाहै छै कि चुनमुनिया के जाहि लगन मे बियाह करा दी। तऽ अहाँ सबके नजर मे चुनमुनिया के लायक एगो लड़का और काहे बचल, तऽ अहाँ सब कहू, बुझलियै? अहाँ सब कमेंट करब आ साथ ही नंबर अहाँ सब जरूर शेयर करब, लड़का के फोटो आइयो सेहो साथ में। हँ। अखने ने अहाँ कहलियै कि चुनमुनिया से बियाह करबै, तऽ केकरा दोसर नहि लड़का? कुमार रहितियै तऽ कऽ लेतियै बेचारी के हाथ थामि लेतियै आ दुनू प्राणी मिल के वीडियो बनेतियै, चैनल खोलतियै, कलाकार के खोजे के जरूरी नहि पड़तै। तब प्राणी बनतियै तब ने, अखन तऽ नहि ने बनल अभी छियै। पराना छियै ने, परानी नहि छियै तऽ। मुस्कान में यहाँ के कोनो जादू छुपल रहल, मुस्कान में यहाँ के कोनो जादू छुपल रहल, दिल भऽ गेलै दीवाना जहिया सन ना लड़ल हजूर को माया लागी। ओते तऽ हमरा नेपाल नहि आबै, नेपाली नहि आबैया। बुझियौ। कान मे अहाँके तऽ गुड्डी जी अहाँ कुछ नहि बजै छियै, खाली बत्तीसी दाँत देखा रहल छियै। बुझै मुँह फुला लेलकै, जा जा। जा जा जा। मुँह नहि फुले तऽ देह मे जकाँ फुलि गेलै। हँ। कहलियै हमर बियाह शादी नहि भेल छै तऽ माथा घसकल यऽ एखन। चुनमुनिया जी के बर छै तऽ हमरो भइए जेतै। चुनमुनिया जी के जे बर रहतै ने, अगर ओकर कोनो भाय माय होतै तऽ हम बियाह कऽ लेब। मतलब हमरा दियोर से। भैंसुर से? हँ। दियोर से। नहि, हमरा भैंस कहै चुनमुनिया जी के बर होतै तब तऽ भैंसुर से। बर ना, बर बर मतलब दुल्हा। ओ हमरा तऽ सोचे सोचा गेलै लेकिन सुनाइ एकटा नहि आओर कलाकार सबसे मिलाबै छी। मनसुखा जी, कहाँ अहाँ मनसुखा के बौआइत रहै छियै? ओकर मन सुखले रहै छै। देखियौ मनसुखा जी के। मनसुखा जी, अहाँ की कहै लए चाहै छियै दर्शक बंधु के? दर्शक बंधु, सबसे पहिले हम गोर छू के गोर लागै छियै और जतेक माता बहिन हमरा देख रहल छथिन या वीडियो में या अभी, सबके माता बहिन के हम गोर छू के गोर लागै छी। अपन हाथ हमरा सबके माथा पे बनाए रखब ताकि हमरा अहाँ सबके आशीर्वाद से हमसब देखै छियै हर चीजके मेहनत करै छियै, कॉमेडीमे तरह तरहके चीजके अथी दर्शाबै छियै ताकि अहाँ सबके इंटरटेनमेंट कराबै छी, हँसाबै छी आओर तेनाहिते आशीर्वाद बने रहियौ कि आशीर्वाद रहतै तऽ अहाँ सबके हम हमेशा हँसाबैत रहब, किएकि जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ। जब जीना यहाँ है मरना यहाँ तो इसके सिवा जाना कहाँ है। अहाँ सब बस प्यार दुलार हमरा सबके हर चैनल पे अहाँ सब बनबै छी, इहो चैनल बनाबे रहब। और जे ई मंगला जी के जे छै चैनल हमर मंगला ऑफिशियल, मंगला ऑफिशियल, हिनको भी आगे से आगे बढ़ैयो। हमर चैनल नाम यऽ मनसुख का एंटरटेनमेंट, हुनको देखू और लाइक सब्सक्राइब करू जँ वीडियो नीक लागै। अखन तऽ हम ओहिपर शॉर्ट वीडियो बनाबै छी आ कुछ डायलॉग वैगलॉग के वीडियो हमसब बनाबै छी ओहिपर, है ना। हम दर्शक बंधु के कहै छी कि जहिना हमरा हर चैनल पर प्यार आशीर्वाद देलहुँ हन, तहिना हमरा अपनो चैनल पर प्यार आशीर्वाद दियौ। अपन चैनल छै मंगला ऑफिशियल। साथ ही वीडियो के शेयर करब, वीडियो के आर लाइक हँ, करब। एगो चीज आओर हम कहब, महाशिवरात्रि आबैवला छै। एडवांसमे जतेक माता बहिन यऽ, भाय बन्धु यऽ, चाचा चाची यऽ, सबके हम गोर छू के गोर लागै छी आओर शिवरात्रिके ढेर सारा ढेर सारा शुभकामना दै छी। आ जतऽ कहीं मेला लागै तऽ सब माता बहिन जाउ, हिल मिल कऽ मेला देखू। आओर छोटे छोटे बुदरा जे बच्चा सब होइ छै ने, बड़ा चंचल होइ छै, ओकरा सबके अहाँ सब ध्यान राखब, हाथ नहि छोड़ब। मेला मे भीड़ भड़क्का मे बच्चा एम्हर ओम्हर चलि जाय। हमहूँ तऽ एगो बच्चे छियै ने। अहाँ हम छी आ ई बच्चा के अरे! भूख लेतै तब? अहाँके वएह ने। नहि नहि, हिनका पकड़े ला हम छियै ने। ओ अहाँ छियै? हँ। बुझियै। तऽ जिलेबी नहि खियेबै से? हँ हँ, अरे मेला में अहाँके चाउमिन खियाएब। एगो गाना सब भोला है बाबा गे के चाउमिन खिएबो संगे चाटे, है गे चाउमिन खिएबो संगे चाटे, गे गोरकी घुमेबो मिथिला हाटे, गे गोरकी घुमेबो मिथिला हाटे। आये मंगला जी, हाँ। उ वाला जे गीत निकलले हन कनी गाउ त। कोन वाला? अरे सालो नहीं लगले भुला गेला के। हाँ। सतबरती साल। से तऽ बहुत दिन नहि, के बाद नहि, ही हमरा। मंगल जी, ओ सब छोड़ू। हाँ। शिवरात्रि के मेला छै तऽ मेला के ऊपर आ भोला बाबा के एगो गीत सुनाबै छी। हाँ। भोला बाबा के गीत छै। दियौ। मंगला जी कनि साथ देबै। एक से एक मिनट रुक जाओ। हाँ कनि। जा, भुला गेलियै? नहि नहि, भुला नहि गेलियै। हाँ। ओहो। आ यो बाबा दुनिया के यहाँ तारै छी त तारू ने, हमरो रेल विचारू ने। यो यो भोला दुनिया के यहाँ तारै छी त तारू ने, हमरो लेल विचारू ने। यो हम तऽ दुनिया से भेलहुँ अभागल, पाछा संग दलिद्रा लागल। हम तऽ दुनिया से भेलहुँ अभागल, पाछा संग दलिद्रा लागल। यो बाबा दशा देख के हमरो आज उबारू ने, हमरो लेल विचारू ने। यो चलू चलू चलू। भोला बाबा विचार लेने छथिन। हाँ। ई नहि कहियो ना भोला बाबा अपना सबके तीनू देखै गोटा के आशीर्वाद देते भोला बाबा एहि बेर के शिवरात्रि में, आ सब गोटा शिवरात्रि में जाके बाबा के जल चढ़ाबे के जल छै। चढ़ाबे के छै। की सब वायरल हुई है। जब मनसुखा जी हाँ। अहाँ एकटा गाना देलियै तऽ एकटा हमहूँ गाना दऽ दै छियै। एकटा हमर गाना छलै, हम एल्बम मतलब गेने छलियै गाना हाँ स्टूडियो पर। तऽ हमर एकटा गाना छै बाबा के ऊपर। हो बाबा बसहा सवारी जिया। बोला कहिया तू छोड़बा। जिया जिया ओना नहीं हो मगर बाबा बसहा। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, बढ़िया से, बढ़िया से होगा। हाँ। जब बढ़िया से होगा तो आओ, होगा ही आओ। बढ़िया। आब एकदम हेतै बढ़िया से, धूम धड़क्का हेतै। कनी मोबाइल स्टैंड पर लगाओ बढ़िया तरीका से। लगबै छी, आउ ने अहाँ पहिले एनहिए चलि, एनहिए साइडमे आउ, एते बैसू। हाँ। हाँ। हाँ, अब कनी लगाओ। चलू लगैया, चलू लिया। हो बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़वा, हो बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़वा, अरे कहिया या बाजिया पलसर पर चढ़वा, बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़वा, हो बाबा बसहा सवारी बाबा कहिया तू छोड़वा। सही कहै छथिन। अब तऽ फैशन के दौर है। फैशन के दौर चल रहल है, बाबा के कहै छै बसहा सवारी कहिया तू छोड़वा, कहिया या पाचिया मंगल पलसर जी, पर मंगल जी चढ़वा। देखियो भोला बाबा के सब चीज जे बनायल छै ने, सब हुनके ही बनायल छै, हुनके ही बनायल छै। दुनिया में जे चीज अभी बनि रहल चलि रहल है, सब हुनके ही बनायल छै, हुनके ही देन छै, है ना? पर भोला बाबा कहै छथिन कि हम बसहा सवारी हम कहियो नहि छोड़बा। बसहा सवारी, जय हो। सवारी कहियो नहि छोड़बा। भोला बाबा बसहा हर चीज छोड़ सके। दिन पर तो दिन दुबरालत जाइ छ, कहियो ने बाबा भागे गाजा छोड़ै छ। हाँ, ये बाबा। अरे दिन पर तो दिन दुबरालत जाइ छ, कहियो ने भांग तू गाजा छोड़ै छ। तब कहै छथिन भोला बाबा, हायो भगता, हायो हमही नहि छोड़ब, हायो भगता, हायो हमहूँ नहि छोड़ब, हमर प्रसाद यही गाजाई भाई, यो भोला हम कभियो नहि छोड़ब। जय हो, जय हो मनसुखा जी। अहाँ तऽ हिला देलियै। जब ढोलक बजबै छियै ने तऽ मन तऽ हमरा नाचे के करे, लेकिन की करू। हम नहि बजबै छियै, सब मैया रानी के देन छै, तऽ भोला बाबा के देन छै। माँ सरस्वती के, माँ सरस्वती के देन छै, वरदान छै और दर्शक बंधु के प्यार आशीर्वाद छै हमरा सब ऊपर। तब लास्ट जाय जाय जादे समय नहि लेबै दर्शक बंधु को, एहि दुआरे कि खाना पीना बनाबे के समय भऽ गेल होतै, पढ़े लिखे के समय भऽ गेल होतै। जाइत जाइत एकटा चुनमुनिया जी पर गाबि दै छियै। हाँ, गजब। चुनमुनिया तोहर चुनरी चू चू चू, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, कमाल लागै छौ गे बवाल लागै छौ, कमाल लागै छौ गे बवाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी। देखलियै दर्शक बंधु, तेनाहिते हमर सबके शूटिंग खत्म जे होइ है तऽ हमसब कनि हम मनोरंजन हमसब करैत रहै छियै, साथ ही जे है एन्जॉय हमसब करैत रहै छियै। ताहि दुआरे अहाँ सब जे हमर चैनल के सब्सक्राइब नहि करै छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। साथ ही वीडियो नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब, कमेंट करब आ बुझलियै वीडियो के ज्यादा से ज्यादा अहाँ सब शेयर करब। तऽ ज्यादा समय अहाँ सबके नहि लेब, एहि दुआरे कि बहुत टाइम भऽ गेलै, सबके खाना पीना बनाबैके समय छै। हमहूँ सब जाइ छी कनि फ्रेश उरेश होय लए, कनि मार्केटो जेबै घुमै लए। तऽ ठीक छै, आब इएह के साथ हमसब विदा चाहै छी। जय मिथिला, जय मैथिली। ठीक छै भाई।